नहि महतारीके मन होइ छै बेटीसँ भेटेला, बेटीके मन होइ छै महतारीसँ भेटेला, मगर हमर महतारी छै अपने बेटी जमाके अपमान करै छै। संसारमे की हेतै से अपन बेटी जमाके अपमान करतै? लोक तऽ बेटी जमाए लए मरै छै, मगर हमर महतारी ककरो नहि चिन्है छै। अपने बेटी जमाके नहि चिन्है छै तऽ ककरा चिन्हतै? हमर महतारी खाली पैसाके चिन्है छै, पैसाके लोभमे पूरा अन्धा भए गेल छै। दिमाग खराब कर छै। ओतबे दौड़ के रौद में खेत जो गौ बकरी ने छो कथी कथी। मैया रे, गौ मैया, देखै छी इहो छै बुढ़िया कतऽ मरि गेलै कि की केलकै। अगर भैया, भैया रे, ओहो नहि छै, कोइ नहि छै घरमे, सब मरि गेलै। आँय, भूखसँ हमरा छटपटाइ छी गे, कतऽ चलि गेलै सबटा? लहरोमे कहियो सुख नहि। हमर लहरा बड़ी धनिक छै। हमर महतर पैसाके लोभसँ एहन खुट गरीबमे करि देलक, मगर हमर घरवला बहुते नीक छै, कमा खटा के आनै छै, बहुते माया करै छै। भगवान देखै छै ने, एक ने एक दिन हमरो के दिन नीक एतै। कहै छै कि देख, एहन एहन सजमनि हमरा अङ्गनामे लोक आबै छलै, 10टा रहै छलै, जे मांगै छलै तकरा दै छलियै। आ आइ एतेटा सजमनि लेलियै से तते हमरा बात कहनिया आ तते बजल से कुछ कहू के ने। आँय, ई कथी छियै? आँय, 10-5 रुपैआके चीज छियै आ ताहि लए हमरा एहन बात कहलक? आँय, एहन एहन तऽ हम 10टा लोकके दैत रहै छलियै आ फेकल रहै छलै, सड़ल रहै छलै, गाय मालके धऽ दै छलियै, आ से आइ हमरा एहन देख बात कहि देलक पट दबरके। जोन लोग में मांगे ला त नहीं कहतो बात, बुझलु ना? जोन मांगे लोग में। हरो मांगल है आ मांगो पड़ै छै तऽ अपना बाड़ीमे नहि छलै तऽ हमरा से लऽ के जाइ छलै। अरे जकरा दै छलियै तकरा से हम नहि मांगबै? जो ओहिना ओहिना गैर सुनिया। गैर सुनिया रो गैर पड़तै कथी के? आँय, तऽ हम उ कहलियै कि छोड़ि देलियै रो। एहन एहन तऽ हमर कते राखे चाट नहि हेतै दालि से दलिहन से। भैया कतऽ गेलो? हम किया नहि गेलियो? हमरा कहि के जाइ छी दुनू भाय कतौ जाइ छी तऽ जगह मैया हम फल्लाँ ठीन जाइ छियै, खाइत खुमा पैसा लैत खुमा मैया। हाँ, अखन हमरा भूख लगल छै, हम छिटपिटाइ छियै ग, भूख ले एक ओकरासँ। आँय, आ तू ने तू ती घर में ने भैया छौ घर में। हमरो विश्वास छै, लोगमे कते काम करबै, एक ने एक दिन हमरो के दिन एतै। कन्या। हाँ मालिक। कथी कहै छै, सब काम भेल? हाँ मालिक, करि देलियै, भाड़ा बर्तन मारि देलियै। आ ओ अथी कथी कहै छै, गहूम तहूम सब सुखा देल? हा हाँ, ओ तऽ लारि देने छी मालिक, अंगनामे राखि हाँ देलियै। कथी कहै छै, इहो सब कनि से सुति दी है। हेतै मालिक। कनिया, घरमे कोइ नहि छै। हाँ मालिक। मैया मरि गेलै, आब ऑफिसो नहि छोड़ै लए होइ छै, की करबै असगरे? हाँ मालिक, सबके दुख होइ छै, अहूँके दुख अछि, हमरो दुख छै। हमरो के रहने बनेमे खटि के 2 पैसा होइ छै तऽ खाइ छियै। या कनिया, हम जाइ छियै कनि। आ कथी कहै छै, सुनो ने, ई सब कुछ राखि दिह। हेतै मालिक। आ कथी कहै छै, फेकुआ कतऽ गेल छ? ओ गेल छै काम करै लए मालिक। सास के पठा दिह, हमरा काम छै ओकर से जरूरी काम। हेतै मालिक। एकटा गप छलै। कह ने। घरमे नहि छै खर्चा तऽ 200-300 रुपया दे। ए तऽ ले ने तऽ देखी, पैसा काम करै छै तऽ पैसा मांगले लजेतै? ले ले, राख। हेतै मालिक, हम साँझ के आब भात नींद देला। हेतै। अखन चलि जेबै घर सब। हेतै हेतै, ले तऽ हम जाइ छियै। हेतै मालिक। बौआ हमरा आइ बड्ड कपार दुखाइ छौ बुझले। हरो एक रति पियासो लगल अछि, एक रति पानिओ लाबि ने दे एक लोटा। नहीं तो हमरा कुछ जो अपन लगा पिया। रौ यही दिन ला तोरा हम जन्मा के पोसि पालि के एते टा केलियौ आँय? तऽ हम उएह पहिने ला जन्मल छियै। तऽ कथी ला जन्मेलियौ तोरा? इएह दुख बकेल में ने करै ला आँय? बियाह करै ला कहै छु तऽ ओकरा कहै छै उ नहि, ओकरा कहै छै उ नहि। आब कतौ लोभ केने छै कि की केने छै सोहो कहाँ कहै छै। अखन बाजै छ तऽ मुँह नहि दुखाइ छौ, देह हाथ नहि दुखाइ छौ, बोखार नहि छौ एखन। बुझलियै? हेलो, कपार दुखाइया बड़ जोर। हाँ, तऽ बाज ना। कहियो की करू तोरा और के बजबै छ तऽ बजी जने बेटा रे अथी पानि ए लागि नहि जो कतबो ने। बेटा अथी कनी फुसला के तऽ हमरा उते नहि हेतौ। टांग हाथ छेबे कर के बनाइन के भरि के पी। अरे जो ने बौआ रो हे, जो ने रो हे, बड़ जोर कपार दुखाइया रे तऽ मरि बाबू जो, रो, बड़ जो जोर ने। कपार दुखाइ छौ तऽ हम जाइ छियौ ना। अरे एकटा कुछो लाने ते हवा में ओंघराबो कथी? करब। ओंघराइ तो वही भुइयाँ में आ, मरि अरे जो। बाउल छै केना के तऽ बाउल छै तऽ कथी हेतौ? देह में लागि जेतौ। अरे नहि लागि जेतै रे छोटू, कला एना बजै छै। ए छोटू फोटू हम किछो नहि बुझै छी, अपन पिया कि नहि पिया चाहे मरि जो। हे भगवान, अरे छोटू रे, रो कतऽ गेला रो? रो ला ने एक गिलास पानि रो, आब तऽ हमरा प्राण निकलत तेहन भऽ गेल। हे भगवान, घुरमी लगैया हे भगवान। ए गे गई गई हरदम त्यो कति हल्ला करैत रहै छै आँय? निनो डिस्टर्ब करि देलकै हमरा। रो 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 एक गिलास पानिओ तऽ देने, मरल जाइ छी, घुरमी लगैया हे भगवान। कथी गे कपार दुखाइ छ, घुर्मी लागै छ भने भेलौ? हमरा लग नहि छौ पैसा, टांग हाथ छेबे करो, जो अपन दवा करि ले, हम तऽ जाइ छियौ भने। रो रो कथी ला एते निर्दय भऽ गेला हे भगवान? देख दुईटा बेटा दुनू हमरा सएह कहैया। रो घूर ने रो, घूर ने रो, एक लोटा पानिओ तऽ दे। कतबो काम करै छी हम थकबे नहि करै छी, थकबे नहि करै छी। आब परिस्थिति बनि गेलै, आदत बनि गेलै आब हमरा काम करैके। आब हम पहाड़के ढहेला कहतै तऽ पहाड़ोके ढहि देबै, ठोंगा पत्थरके फोड़ला कहतै तऽ हँसुआ हथौड़ी दिना फोड़ि देबै, हम मिनटेमे फोड़ि देबै। तेरीके कोना गेलही? तेरीके घर चल तो तोरीके घर लगल है रू, कोना चलि गेल? अतै छियै। या चलि काम करके। आइ बाप रे, काम करे ला हमरा एते नीक लगल आइ के, एते नीक लगल, एते नीक लगल, मन हैया काम करला फेर चलि जाउ। अखन तऽ छुट्टी भऽ गेलै। छुट्टी भए गेल? हमरा तऽ आबै ला नहि मन करै छै आब। हाँ सुन न। हाँ कहू न। कमेलियै आइ के 200 रुपया। ये देखी न। हमहूँ कमेलियै। 2 घंटा में 200 रुपया कमा। लेकिन हमहूँ कमेलियै। तू कतऽ कमेलही? चंदन मालिक लग गेल छली, घर के काम कर देलक। 200 आ ओ 200, 400 ले पकड़। हाँ कते पैसा? हाँ 400 भेलै। हाँ। आ कथी नून नहि हो कि तेल नहि हो? नूनो न छौ, तेलो न छौ। ने हाँ एना कर हे, ई के 50 रुपया के नून लाबि ले हे आ 50 रुपया के तेल लाबि ले, बुझलिए? आ ई 300 रुपया हो ने, हाँ। एकरा बचत कर। हाँ, हेतै। एकरा बचत कर ले आ काल्हि फेर लाबी तू 200 रुपया, हम 200 रुपया, तऽ फेर ओहिके टिकली किन ले है, सिन्दूर किन ले है, लिपस्टिक किन ले है आ फेर 300 रुपया बचत करबै। सब दिन 300 रुपया बचत करब ने, 100 रुपया खर्चा हेतै तऽ महीना में अपनो के कते भऽ जेतौ? 300 के बचत करबी तऽ। हम तऽ पढ़ल नहि छी तब। हमहूँ कहाँ छियै, तब हेतै बहुते हेतै अपनो के लागे। 9000, हाँ, 9000 महीना में 9000 हेतै तऽ साल में कते भऽ जेतै? हे, तोहर महतारि पर पैसा के झोंक देखबै छल तेरी के, आब देखे हम पैसा कमा के हम देखा दै छियै तोहर महतारि के। ले चल, भूख लगल है। अन्ने सुनू न। हाँ। चंदन मालिक बोलाइ न छल हमरा? हाँ मालिक बोलाइ न छल, कहै छलै पठा दिए, फेकुआ के काम छै। कखनी कखनी? साँझ के। साँझ के? अखन। ठीके है, जे काम करऽ पड़तै जे काम हम करबै। हे तऽ चलू न पहिने खेलब। हाँ तऽ ले, चल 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 पहिले चल। काका। हाँ बुआ। अथी कहै छै खेत भेलो आ कमायल 5 कट्ठा भेल। हाँ। बुझली? हाँ। आ 3 कट्ठा रहि गेल छौ तऽ डोरा में। केटा दोन छौ तऽ? आय। हाँ। जमे 12 गो पुगि गेलो। आय आय छियै हटिया। हाँ। बुझली? आ हटिया में की कहै छै जमे जन पैसा मांगै छौ। हेतौ तऽ साँझ के पठा दिहे ने, सब कोइ के साँझ के हम दऽ देब हिसाब। दऽ देबा? हाँ। नहि तऽ जन पिटतै हमरे। नहि पिटतै, कथी कहै छै जा, कथी कहै छै खेतमे देखिए जन सब काम करे कि नहि करे। हेतै, लए तऽ जाइ छह। नमस्कार मालिक। नमस्कार। हम बोले ना छलियै मालिक। हाँ हाँ मालिक, कहू की सेवा करता मालिक? काम छलै। काम मालिक? हाँ। ये तऽ कहू ना मालिक। अरे नहि सुन ना। अपना। हाँ मालिक। कथी कहै छै, आब तऽ कोइ नहि छै हमरा, ऑफिस से तऽ फुर्सत नहि होइ छौ। हाँ। हमरा एते धन संपत्ति से के रेख देख करतै? तोरे कहै छौ, तुही दुनू प्राणी रह आ तुही दुनू प्राणी रेख देख करि दे। मालिक। हाँ। अहाँ हमर में बड़ विश्वास करै छी, हमर विश्वास के कारण एहि गाममे हाँ मालिक सबसे ईमानदार आदमी छी तू। जहिया से तोहर परिवार काम करने हो ने ना, हाँ मालिक, तहिया से हमर घरमे तऽ सब कुछ उन्नति उन्नति छै। ताहि दुआरे तोर दुनू प्राणी कहै छौ, एते रह, एते काम कर, यही ना रह। हेतै मालिक, हम दुनू प्राणी आब एते रहबै। ले तऽ चल, हम सब कुछ देखा दै छियौ, तोरे जिम्मामे छोड़ि दै छियौ। हेतै मालिक, हेतै, चल मालिक। मालिक, हम तऽ ओते पढ़ल लिखल नहि छी। सब कुछ तू करबी। ले भगवा, तोहरमे हमरा पूरा विश्वास हो। ई ले, बुझले? हेतै मालिक। आ घरमे कपड़ा हेतौ उ पी ले, ई फटला सिटल नहि राख। आब कनि मैनेजर जकाँ बनि के रहिए। हेतै मालिक। बुझली ने? ले चल, ओना चीज देखा दै छियौ।